हाँ हाँ आउ आउ कोनो बात नहीं आउ ढिमकी गे ढिमकी कतऽ चलि जाइ है के जाने गेलियै किछु नहि फुराइया आइए अब आइ भऽ गेलै घटकके आइ पुतहुआ रहै छलैया तऽ जमे काम करै छलै हम अकेले की करियै किछु नहि फुराइया फूलोके नैहरामे कोन यहाँ काम पड़ि गेलै गे छौरी छी गे ढिमकी गे या जल्दीसँ कतऽ जल्दीसँ केस तेस बान्हि दै छै कोनो ठीक नहि है बनेलियै माय हमरा आइ कतऽ उड़ि मारै छी कनी ओहि काकी घरे गेल छलियै कनी नहि बैठ या बैठ बैठ घटक सब हैया बाबा अखन तऽ भौजाइ रहै छलौ तऽ कोनो चीजके टेंशन नहि रहै छलै देखै छी ने फूल धाँइ धाँइ सबमे काम कऽ दै छलैया एहि बाजी भगवानके नाम लऽ कऽ बौआ गई एहि बाजी केस बान्हि दै छियै दू जुटिया आ तब जे है से तोहर घटक जे पसन्द कऽ लेतौ तब भौजीके फोन करिहे गे फूलो गे हमरा हम बियाह नहि करबौ ऐ केहन बात बजै छै बेटी जाति सबके बियाह करऽ पड़ी तो अभी बियाह करती पढ़ती मारबौ धुमका देबौ अखिन ते हम पढ़ते लिखते आब कते पढ़बे इंजीनियर बनबे ओते ढौआ लागत ना हमरा बात करैया एगो भगवान के मनैने छी एगो बेटी है ये भगवान हमरा बेटी के नसीब कपार बढ़िया दी है हाँ केकरो यास नहीं करे लोक बेटी के तीरो लई बुढ़िया के तऽ केस कैला ओहन हो झाड़ै नहि छै कहियो गे बेटी हाँ दूध हो घर में हाँ कनी हौ कनिके से नहीं होते आधा लीटर दूधो मंगबऽ पड़ती ए, अब हे अगुआ सब ने अगुआ सब अभी तऽ ओकरा दूध दही जमे कुछो खेनाइ पिनाइ सब चीज करे काकी के कही अब यही देखी आगा बेर जे आयल रहू अगुआ भौजाइ ओते सिखेलको आ तोरा दिमाग कतऽ चढ़ गेल रहै हो केना के लोक जाइ है सेहो ने तोरा बुझल गेल जे तऽ लजाय बुझल क्या ये ना लजाबै कि ना थपड़ी कोही के ओना कतऽ लजेलै या देखी एकदम स्थिर से जइहे सबके प्रणाम करिहे प्रणाम कऽ के जखने कहतौ बैठू तऽ कुर्सी पर आराम से बैठ के जे जे पूछतौ तकर तकर जवाब दियही हिलबो नहीं करबी कनको नहि आ कुछो जे गड़बड़ भेल आइ तऽ आइ हम दो हत्थी लाठी देबौ आइ भौजाइ नहि से बुझ हँ फीता रबड़ सब लऽ कऽ छियौ रखने आ सुन ने चाइए लऽ कऽ विदा होइहे हम बना देबौ आ कहतौ जे कि अपने हम बनैने छी होतै तब ठीक रहत ताके माय तो दूगो छुट्टी केला बन चिकन के स्टाइलिश माथा बांध देती ई स्टाइलिश नहि कथा कुटमैती वाला बात है संस्कार झलकऽ पड़लै ताहि दुआरे कहै छौ अस्थिर से बाजला देखो एहि बेर फाइनल कहिए दिहे जनन तेना बुझला चल ना पहले लड़की देखबे तब ना फाइनल करवाए तो तो बड उताहल छी रे नहीं कहलियो दान दहेज के चक्कर में नहीं छटाई देख वही जे करबे से हम करबे तू वही कथू ने बजिए बुझली ने जते तोरा में खर्चा केने छु पढ़ाई लिखाई ई कपड़ा लत्ता बाइक सब में सब वही जाके उसलबे चल चुपचाप तू अभी चल ना तो देबो एके गर्दनिया में रुक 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 रे आब की भेलो फेर झड़ा लागि गेलो हाँ रे झाड़ा लागि गेलै अबै छी तू ओतहि रुक एकरा तऽ हेकते हेकते जान चाही कतौ गेली शुभ काम के लागी तऽ बीचे में झड़ा लागि जाइ एकरा जल्दी कर ना आर तू रुकले कि नहीं आहो एनी पानी कहाँ है पानी नहीं है छछड़िए काटि लेबै नहि भेटतै तऽ हे भगवान हम बुझि गेलियै आइयो के जतरा ई खराब कर दी बुढ़वा बाबू बाबू हमरा बुझायो कथी जान के हमर बियाह नहीं करब इच्छा सार तू बेसबे छी तो जान के हमने बियाह करबे छियौ भोज खाइ दुआरे ओहि लड़की के छटलक ओहि लड़की के छटलक आ खाइते फिर अपन खा के इसके हगित रह खाली सार हम छटै छियै ओ जते हम दहेज करी तते देबे नहि करे तऽ हम केना ओहि घरमे का रिश्ता पक्का करियौ भोज कैसे खा ओहिना हगित रह वाह वाह पेट दुखा की कहियौ रे ओकरा सबके तऽ घरमे कतहु जुड़बे नहि करे है खाली सार सब लोग कले सामान खिबे कंपनी वाला थोड़ा कोनो खिबे है कहियो दालमुट खिया देला तऽ कहियो बिस्कुट खिया देला ब्रांडेड सामान खियाबो तब ना तोरा ना हमरा बियाह पर ध्यान न हो तोरा खाली खाए पर ध्यान हो आ हग पर ध्यान हो हम रुक सार अबै छी तब ता देखबै छियौ रुक सार ता देखाबै छियौ आर तोहने बाप से भेंट करे लियो ने तऽ फेर कहिए तू बड़ हमरा पर बोल छी ने। धिया पुता के छेछरिया कट या बना सार कहि के की बोल छी यार? दियौ एक लाठी। सुन के जो अलगे बैठिया किनका देह में नहीं भिरिया सेंट तेन मार गेल छी हम। जते केकर रुपया के सेंट मार छ, हमरे रुपया के मार छ ने। तो दहेज में सब गिनेबो ना। त गिनेबे करबै, चल। ओहि दुआरे तऽ बियाह नहि होइ दै छै हमर धत्ते। हां आप तो धारा पे सब नहीं लगता ना। चल ना, आप नहीं लगता। ओए जाए कहो से धारा लगलिया तो ठीक नहीं होता। चल ना तू सार चुपचाप। ये घर है। हां निक से रहिया, निक से ना बजिया। हां ते चिंता नहीं कर। घरे कोई छियै कि नहीं? सुनो। नमस्कार। नमस्कार नमस्कार। कते लेट कऽ देलखिन। की कहू, रास्ता पेड़ा एते ने खराब है ने, हाँ। घर से निकले के नहीं मन करे। से तऽ है समय साल, अखने फगुना हटि चढ़ल है, गर्दा माटि सब रंग के बात। हाँ ले चाय पीबू, हम बेटी के लऽ कऽ अबै छी। ठीक है, जाओ। रास्ता पेड़ा नहीं खराब, हाँ। तोर गैर खराब। हमर गैर खराब है, तू चुपचाप रह, बेसी नहीं बाज। चाय पी चुपचाप। मिठाई छलैया छूटि गेल। जा, ई सब के नहीं होते जरूरी है। नहीं तऽ हमरा सबके संस्कार में है न, मर मिठाई जखने मेजबान अबै है तऽ दै है। हाँ वो तो बात है। कहली कथी, लड़की के देखाओ ना जल्दी। या तैयारी होइया गा भेला कनिका लिपस्टिक जल्दी करू तैयारी, खइये। आ तू चुपचाप रह, खइये खइये, खाली अपने बजैत रह। जे खाए वाला से खो ना। कही भगवान के, या भगवान जहिना कलश भरि कऽ कलश कातमे धऽ दियै, कहिया हमरा पसीन कल कहुना पसीन भऽ जेतौ ना तऽ भौजा जे डाँटै छलौआ जे बियाह नहि होइए बियाह नहि होइए, ओकरा चकमा देब। कह जय गणेश जय गणेश जय गणेश ता महादेवा। कही जय जय ओहि साइड मे धऽ दऽ धऽ दऽ। देखिए तऽ लड़की के प्रणाम बैठाउ ना। प्रणाम कर, बैठ। सब गुण से संपन्न हमर बेटी है। जे चीज कहियो सिलाई कटाई सेहो सिखा देने छियै, रंग बिरंग के डिजाइन वाला ब्लाउज सब सीबै है। हाँ आ इम्हर पढ़ाई लिखाई सेहो जे है से कथी कही इंटर कऽ कऽ बैठल है। ए इंटर कऽ के बैठल है? हाँ तऽ नाम की भेल बौआ? कही बौआ। नाम की भेल? ढिमकी। एके गो बेटी है, एकलौता बेटी हमरा। हाँ हाँ घर कतऽ भेल? घर कतऽ भेलै? जाहि गाँव नहि एली आ ओहे गाँव ने घर भेलै ने, ई कोनो प्रश्न भेल? तऽ उ बुझलियै गाँवो के नाम होइ है ने। घर जे कहलियै ई अपने जानकी जी के शरण में आयल छी, जानकी नगर नाम है। ए जानकी नगर। हाँ तऽ बौआ नाना के नाम की भेल? नाना के नाम नहीं बुझल है? नहीं बुझल है ताहि दुआरे तऽ पूछै छियै। शेर पूजन। श्री पूजन। हाँ। अच्छा तू तऽ चुप न सार, जे पूछबै से हम पूछबै ने। हाँ नाना के नाम की भेल बौआ? तऽ कहले श्री पूजन। एकटा बात कहू तऽ, हाँ हम लड़की से पूछै छी कि अहाँ से पूछै छियै? जा तऽ अहाँ पूछू ना, अहाँ खाय पर ध्यान दऽ दै छियै। पहिले पुछियौ ना नीमन से, कही बौआ तोही कही। हम अपना बेटा के अहाँ से बियाह कराब कि हाँ बेटी से? एकटा बात कहू तऽ। रैठल कठियन कट बुझाइया। तऽ बौआ मामा के नाम की भेल? बेचना। ए बेचना, बहुत बढ़िया। आ ममहारा कोन गाँव भेल? कही ना लक्कर। लक्कर। वएह ओ कहलक गलती तऽ बड़ बढ़िया। अहाँ नहि जनै छियै जे कलकतिया वाली छियै हम। खाना गाजू खाना पीआबू कि ना कब पूछबो? कतऽ जाइ छियै? चल आ, ऐसे मन भरबे ने। कतऽ जाइ गेलै? टॉयलेट लागि गेली, गेली टॉयलेट। बाप रे बाप, तखनी से ठूसने जाइ ही आ लगले लगले झाड़ा फिर जाइ। सब दिन से खाए के आदत है बेसी। हाँ देखिए, जते गुण अहाँ खोजबै ने सब गुण हमरा बेटी में है। केहन लागल हमर बेटी बौआ? हमरा तऽ पसंद है। पसंद है। हमरो सबके बड़ बढ़िया लगै छी, बड़ पसंद छी। आ एगो बात कहलियै, हमसब तऽ गरीब दुखिया आदमी, एकर बाप तऽ पहिले हे बौर गेल है। तऽ हमर कथन एके गो बात, दान दहेजमे हमसब कमजोर छी, पसीन है तऽ बात करू। देखियो हमरा तो लड़की पूरा पूरी पसंद है। हाँ। हमरा कुछो नहीं चाही। हाँ। बस ई लड़की चाही। देखियौ कुछो नहि चाही, लेकिन हमहूँ ओते तऽ नहि छी तेहन। बेटीके विदा करबै तऽ खाली हाथ नहि करबै विदा, जे हमरा जुड़तै बौआ सब हम देब। भऽ गेल, खाली हमर बाबू गार्जियन है ना। हाँ। हुनका से बात विचार कर लिअ। हम तऽ ठीक है, जब लड़का राजी है तऽ हमरा गार्जियन होतै तऽ ओकरोसँ हम बात कऽ लेबै। गार्जियन हमरा खराब नहि, गार्जियन हाँ बैठथिन। हाँ तऽ आब लड़की तऽ पसंद यऽ हमरो। अच्छा। हाँ अब भऽ गेलै। सार तू बात करै छियै तऽ तू बीचमे केना बैठ, अभी तोरा आदत नहि छूटे हौ। सुनथिन ना। हाँ, कह। हमरा कहथुन ना केहन लगलै। तऽ लड़की तऽ पसंद यऽ। हाँ। तऽ आब एकटा बात सुनि लू। हाँ। देखियौ हमरा बेटामे जते खर्च भेल है हाँ। सब अहाँके दिअ पड़त। देखियौ बेटा ने कथी खर्च भेल है। देखियौ हमरा जमीन जाथा के कोनो चीज के कमी नहीं है। हाँ। 3 बीघा खेत पतार है आ 20 कट्ठा घरारी है। हमर बेटा है से इंजीनियर के पढ़ाई क के घर में बैठल है, नौकरी खोज रहल है। अच्छा। हाँ तऽ अहाँ के दान दहेज कते पड़ जायत? सुनू, 4 चकिया गाड़ी चाही फॉर्च्यूनर के। हाँ? आ 20 लाख रुपया दहेज चाही कैश। आ कते कहे 40 भरि हाँ। चानी। हाँ। आ 20 भरि सोना चाही। ओतेक रुपैया के हमर तऽ औकातो नहीं है। औकात नहीं है? देखू लड़का लड़की के बियाह हुई, लड़का के पसंद आ लड़की के पसंद हुई। अहाँ गार्जियन भऽ कऽ जे मुँह फाड़ै छियै, एते दहेज दऽ देब तऽ यहाँ अपन 2 बीघा जमीन हमरा नाम कऽ देबै। हम अपना बेटा, हमर एकलौता बेटा है, ताहि दुआरे तऽ कहली ने जमीन के कहते हमरा मरला के बाद तऽ बेटी के हाथ में, हम तऽ मरि के तऽ नहि लजबै। तऽ हमर बेटी हमरा नाम कऽ देतै, हमरा धिया पुता के नाम करतै। जते सामान हम अहाँ से मंगै छी तऽ अहींके बेटी सुख करत ने, हम थोड़ा करबै। एकटा बात कहू, 4 चकिया मंगली फॉर्च्यूनर के, ओहि पर हम चढ़बै? अहाँके बेटी चाहत तऽ जमाइ चाहत ने। हे गोर लगै छी, 4 चकिया फॉर्च्यूनर पर हमर बेटी नहीं चढ़तै, हमर बेटी रिक्शो भाड़ा कऽ कऽ चलि। हे ओहन बात थोड़ा हेतै, रिक्शा पर हमर पुतहु जेतै चढ़ि के। सुनू हे, लड़को के पसीन है या लड़कियों के पसीन है, अपने बीच में नहीं पड़ू। तो लड़का के बाप हम छी तऽ हम नहीं पड़ै बीच में, तऽ कथी कात में पड़ू? जे जुड़तै से हम देब, एते नहीं है। बेटी वाला छी, बेटी वाला के नीचा मुड़ी रहे। हे चुपू, बेटी वाली छी तऽ कथी भेलै? जब अहाँके औकात नहीं छल तऽ हमरा कहिया बोलौली दूरा पर रिश्ता लके? आ तू पाँव के कहने छलियै चुप रह, बोलू कहिया बोललियै? हम तऽ कहलियै जे बियाह एगो बंधन, ओहि बंधन में हमर बेटी बन्हा जे। कथी के बंधन है? वो ककरो बंधन? एगो बात कहै छी, आइन वाला बात है, जब यहाँ फॉर्च्यूनरे पर चढ़बै आ 20 लाख रुपया लेबै, एगो बिस्कुट खाइ के औकात नहीं है। ए औकात पर नहीं, बुझलियै ने? अभी घर देखी नहीं छी, ताहि दुआरे खाइ छी। आ हम अपना गाड़ी में ओते पेट्रोल खर्च करी तऽ हम नहि उठाउ मुका। हैं लू राखि देली अहाँके बिस्कुट। एना जे बजै छियै तऽ कथी हमरा बेटी पोसबे नहि पैसा लागल है। तऽ हमरा बेटा के पोसमे पैसा नहि लागल, खर्च नहि है। तऽ अहाँके हम दऽ देब, लेकिन हमरा बेटी के खर्चा के देतै? के देबऽ वाला है खर्चा? हाँ। अहाँके जते सामान कहली दू ने, अहाँ बेटी के कोनो चीज के दुख तकलीफ नहि हैत। हमरा औकाते नहीं है, बात बुझू ना। हम देब अहाँके 2 लाख रुपया कर्जो लऽ कऽ। है केहन भिखारी छी, केहन भिखमंगा के बेटी छी, 2 लाख रुपया दै छी? हैं बाबू 2 लाख के तऽ हमर कुत्ता दवाई खाइ है। की बुझबै अहाँ? 4 लाख के तऽ हम बरियाती के दारू पिया दै छियै। तऽ ठीक है, अपना बेटा के कुतिये से बियाह करा दिया, 4 लाख के दारू पी लू। देखू हमर जे बेटा शर्ट पहनने है कते के मालूम या? अहाँके तऽ औकातो नहि हैत ओते के पहने के। 20,000 के शर्ट पहने है, की बुझाइया? ओ बा चल बेटी चल। अपना धन संपत्ति कोनो कमी नहीं, एकला दहेज लाल माइल करै छै। सार ता कते बार कहल छियौ, तू चुपचाप रह, चल एतऽ से, नहि हेतौ तोहर बियाह घर में। हम बुझै छी तू हमर बियाह कहियो नहि होय देबौ। चल सार जब मांग नहि पूरा करते तब तोहर बियाह केना होय देबो? हमरे खातिर छी बेटा छन महीने, ये गानी वाला पूरा चॉकलेट बिस्कुट हमर खा लेलक, चाय पी लेलक, कंठा सारू कऽ लेलक, आ तब उनटे हमरा एते बेचती। कहैत जे बेटी नहि है पसीन तऽ बर्दाश्त होइत, पसीन भऽ कऽ लड़का नीमन है। आ ये गानी वाला परोड़ सनके अपने है, ततेक रुपैआ के मांग करी है जे तराजू पर फेका जतै। बाजार खसुआ एकर बदला हम जरूर लेबो रे गानी वाला, जरूर लेबो। देखै छी जेना हमर अतबा के कुही करै ले है जोंढा है, तहिना देखै छियै तो कत्ता बेटा के बियाह कऽ लै छै। जाबत काल तक जीब ताबत ई फॉर्च्यूनर गाड़ी के तोरा सपना नहि पूरा करेली तऽ फेर की, ओते औकात हमरा नहि है। देखै छियौ कोन बेटी वाला तोरा दऽ दियौ, बजर खसुआ कहीं के गानी वाला पेट झोरी वाला। आब की भेल? की भेल त पता नहि हौ, तोरो इनकार कर छियै, दिमाग खराब कर देने, खाली तोरा झोरे लगी हो। आबै छियो, रुक, आबै छियो। खाय में तो सबूर रहबे नहीं करियो, खनाई की हगनाई ओए बाहे कथी हो तोरा बुते। आर तू चुपचाप रह, बेसी नहि बाज। गई my गई गई, कते निर्लज बुढ़वा है के गई, देखता छौरी छर छी आ केना आगे में आबि के झाड़ा फिरे लगले कुत्ता बुढ़वा, कहाँ के हम छोड़बे नहीं करबी एकरा। चल ना पेट झोरी पकड़ लेने, चल बाबू उठो ना, बेइज्जती हो जाइया। सार तो आब उठबो तऽ बाप से भेंट करेबो। ए भाई, हां की छा हमरा गाय में गई, गाय में गई, भाई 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 उठा ना बाबू, तू उठा ना। एगो आ सब गोर लग, गोर लग जे, नहीं मारी, नहीं मारी हमर बाबू। कुत्ता तो हां हां हमर बाबू। निर्लज नहीं बेशरम बुढ़वा कहाँ के। हमरा बाबू के फुट्टा पेट झोरी वाला, हमरा बाबू के बीमारी है, खाए दे। बीमारी तो ओनी मानी लजतै तो दवाई करबती बीमारी के नहीं। बीमारी है तो कई धोती ने हग लिया लागी, ओना कई नहीं हो। हां बीमारी तो पैम पास पेरहा जू बाप के। हां हां की ओहे में। रे अठीबा। हां टेम्पर्स कथी के कहे है? ये भगवान, अब तक चुप रह ना। गई मुआ गई। टेम्पर्स कथी के कहे है? कथी के कहे कुत्ता, कई के कहे? भाई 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 नहीं ओने देह में मार देबे बुढ़वा तो फेर उठा ना। हगा देबै ओहे। गोर लगे, छोड़ दियो, गोर लग जा। गोर लगै छी, मन तो करे बुढ़वा के मार देती पेट झोरी वाला खा के। चल खाइते मात्र झाड़ा लाग जाय एकरा। चल गेलो रे। ओ चल गेली, आबे ना तू तो हमर जइयन ते बेइज्जती रहे कराबै। ओ हां हो ओई गांव के लड़की सब बाप रे बाप बड़ धांधली करी की एई गांव में हम बियाह नहीं करके, जिंदगी में एई गांव में लड़की देखल नहीं है। तोरा तो बियाहे पर बड़ छी। बाऊ बाऊ, हमरा माल के से तोरा की पता हो रे? तोरा कहै छियो ना, हाँ। एई गांव में हम बियाह नहीं करके है, हाँ। लड़की सब कत मार मारी है। आर की गाँव में बियाह नहीं करके हो, एहि गाँव में सब चीज फाइनल भ गेलै। चार चकिया फॉर्च्यूनर गाड़ी सेहो फाइनल भ गेलै, 20 लाख रुपया सेहो फाइनल, सब चीज फाइनल भ गेलै। चल चुपचाप पता सब तर माटी लागले सुना के जो आइए जे रिश्ता नहीं भेलो ना तो दोबारा हम तो जोरे लड़की देखने जब। चल ना भैया जते सब चीज एन पक्के भगा ले। बहुते बर्दाश्त कर लेली, आब हम चुपे चापे रहै छी ना। तू हमरा आ दोसर दिन जी का ना आइ जे ओए कहलो जे झड़ा लागि गेल तो भाई के वजह से हम ठीक है, नहीं कोनो बात। चल घर धोछिया के बियाह भ जेती ने त ठीक रहती, हमरा त साफे नहीं सोहाय। कहिया जोती हो से हमरो बड़ अथी बुझाइयो। दूर केहनो मेहनत तक के हमर और बियाह करवा दियो, ले सब भगा दे। बज्जर खसु का अभिया आबऽ के छलै के भोर से अइते त आय ये कथी करै छियै? कथी करै छी नहीं देखै छियै? हे भगवान, त बरतुहार सब अभी त ओरियान करबै कि नै? दुनू भोग तानि कऽ हिया के ठाढ़ भेल। ओरियान करू कथी ना। के ओरियान करे? ओरियान भेले है के कथी ओरियान करी? ओरियान भेलै कहाँ कुछो देखै छी भेल। दूर यहाँ नहीं बाजू, बड़ चिंता हवे त जाके अपने करू त। भगवान, बरतुहार आयल है त कनि ओरियान सब करबै कि नै? देखियौ अथी सब चाय सब बनेबै कि नै, ओ अबै है। जकर बरतोहार होतै से बनौते चाय। हां हमर कथी नौकर छै घर के? अच्छा हम अपने सब बनबै छी, तू सब नौकर नहीं मालिक छै हमर। ओते बजी से अपने जाके बना लेती धाई सानी से नहीं होत भेज ने कथी देते जे हाँ, सब किछु खाइ हां जे जुरतै से देबै की के दैया गे कतबे टाइम के बुढ़बा है ये कतबे टा के बुढ़बा ये एकर बेटो ये नहीं होती नहीं हाँ, है के सब छ तू घर भैया के बोलबा ना हम ही सब छी घर भैया त घर भैया छ त मर मेजबान के ना स्वागत करे है तो कथी स्वागत करते हो ना बैसू ना हाँ बैठू अपने पहले उठबी तब न लो। बैसबी बैठ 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 बैसल ना बैठ ना हे एकर बेटा हम छियै ए करियै हम ये मांगे बुढ़बा एते ओतबे टा आ बेटा एते टा के है घर में जो ना यहाँ सब है क्या हाँ? ई सब के है जो घर में ई सब के है नहीं हमरे ये पड़ोसनी सब है त पड़ोसनी सब है त मर मेजबान अबै त एना स्वागत करे है अब बैठल छलियै आब छोड़ू ना आब की गलती भऽ गेल त गलती भ गेलै लड़की के देखाव अच्छा कते औगते आबे गई अभी तऽ एबे केलियै ई लड़की देखाओ रुकू ना चाय पानी पिया ताहिके बाद लड़की देखा त हमरा आर के दोसरो ठाम जाय के है ताहि दुआरे कहली जल्दी देखा देबै ने त देख लेबै आ चलि जेबै तऽ कते धार फरायल छी अहाँ रुकू ना अरे बाप दूसरो ठाम जाय के लड़की देखा के दिमाग ने कहूँ आइए जे पसीन नहीं हेतै दोसरो ठाम जाय पड़तै ने एक दिन में कते लड़की देखबो तू चुपचाप रह जब तक पसीन हेतै तब तक तोहर बियाह करबै तोरा लड़की पसंद नहीं करे के दान दहेज पसंद हो तू सार बेसी बची हमरा बुझाए कि अहू लगन में हम कुमर ठेले रही जाए अपने सोचैत रह ने कुमार ठेले रह जेबै ने तो बात करी हम भाग जेबो त भाग जेबी त के हम बियाह करबै देखते रही कि कथी कहतै जेन ते लात मार लगे छ मार लगे छ तू त लाते मारे वाला लायक छ रे बाबू गोर लगे छ खुशी रह सुन कहै छी हाँ। लड़की केहनो रहे हाँ। लेकिन एहि लगन में हमर शादी फिक्स कर दा तू ई बात कहली ने हाँ। लड़की केहनो रहे हमरा दान दहेज नहीं देलको ताले तोहर बियाह नहीं चलिए अच्छा है। महाराज लड़की के देखाओ ना देखा, कते खखने आयल छी अहाँ लड़की देखऽ ला यौ चाय पियू ना चाय पीबे करै छी देखा देबै लेकिन ठीक चाय पियू ना अब देखा दै छी अहूँ डेंजरे आदमी छियै डेंजर के कोन बात हे ये ये अंशा बहन के पठाउ ना बाबू हाँ नमूना मंग मेहरा बुझाइयो हार चुपचाप रह पियो केहनो रहो बियाह करबी के तोरा हमरा तो लड़की से मतलब हाँ बजाओ ना तोरा तो मनी लगी होतो अगबे चाय देल कह तू साला कुछ नहीं देल कह तू तो सार चुप रह लो ना अहाँ सब खाओ ना खाओ ना ई कोन बात भेलै रे तोरे जोगरो खा ना अच्छा कोनो बात नहीं सार ओहिमे खाओ ना, ल जाइए थोड़ा नहीं ले जाओ खाओ ना हाँ हाँ ये लड्डू हम खेबै हमरा लड्डू बड़ पसंद है बाप हमरा ई लड़की न हो पसंद चप कते बढ़िया तऽ लड़की है खाय पिए वाली हाँ, ओहिमे से वो खाइ ओहिमे से तू खाइ तऽ खेबे नहि तऽ कथी दहेज देलकै ने तऽ पसन्दे भऽ जेतै हाँ गे केहन छौरी हियै एकरा तऽ इहो अगुआ आर भागि जेतै बियाहो नहि होत हौआ मुरही पर ध्यान देने यै केहन भूखर बहिन हबै यै देखा हम कथी करिए बाप रे ओहि लए अगुआ आर बैठल आ सट सट खैने जाइ खाही पर भर दऽ देने बौआ क्या भाई बहिनी छ चार भाई बहन का बाबू एक दू तीन का एक मगर का खाबे का है ई हमर भौजा है ई घर वाली हमर एकर मतलब तू दुनू के सार बहन छौ जेने से बैठी पहिले खाए लू कि बोले लू लड़का बाबी हब कथी बजी चलो ने बियाह करबै है काका बात पहिले बात करी तब जेबै बौआ कहली कथी लड़की के घर में पठाओ ना दान दहेज के बात करे के कथी पठैतै इहे लए बात करती तऽ नहि होतै कथी हम आर ओहन नहि छी भिखारी से नहि कर सकबै बात लड़कियों जानते नहीं कते दहेज ले आय अहाँ मर्द नहि छियै अहाँके घर में मौगिए के चीज चलैया है हमरा घर में मौगिया प्रधान है के बाप रे नहीं ताके हवा बिखे बिखे बात बजी भग की बुढ़वा अइला से बढ़िया बढ़िया झाड़ फट छोटा फट ज्यादा मुंह में से जहर उगली हवा हे हे बुझि गेलियै बुझि गेलियै मनसा कनिया छा है बिस्कुट खाइ के औकात नहीं हाँ अइली काकी कनिया नहीं आवा कहै छियै अभी के बच्चे उठ के चलै छै बुझला ने देख 20 लाख रुपया जे दहेज में मिल जेतै ना तऽ फॉर्च्यूनर गाड़ी चचकिया छोड़ि देबै ई तऽ दिमाग में घुसबे नहि करै सार तोरा बियाह के हमरा राखे पड़तै ने तोरा की जाइ हो देखो तो केहन कनिया है मुंह में गोबर गोबर ठुसने जाइ खाली। कहते तो बढ़िया है, अपनो खेता ससुरो के खियौते। हाँ कहली कथी दहेज में हमरा सिर्फ 20 लाख रुपया दऽ देब आ फॉर्च्यूनर गाड़ी चार चकिया छोड़ देब। ए धरो त लड्डू। कथी भेल? धरो लाग बीज नहीं लग है अहाँ घर में जुरो नहीं हवाई लाई लड्डू खाए लागी। उठो हमरा घर में सजाओ जैसा। तभिए से हम देखे छी कुत्ता जकाँ चपर चपर खाइ ने हब सब। ए बहुते भ गेल बुझली ना, कुत्ती जी का उ खाए बा कैसे हमरा सबके कहियो कुत्ती। हाँ। अपना कुत्ता नहीं तो हमरा घर के बिस्कुट आयल खाइला ई हे देले के खेला देसी आइला हमरा ला बात नहीं करू दहेज के लोभ ही सब भगला की नहीं जैसा। महाराज उल्टा ले आबि के हमरे घरे हमरे ननद के कुत्ता देखो तो मूर्ति यहाँ पे हवा ए एकर मुंह बानर जी का ए मुंह बा हुरार नहीं। दहेज के लोभ ही सब कहाँ के दहेज के लोभ पहिले के हमरा घरे एगो फुटल कौड़ी नहीं दिया वाला छै हमरा सब बुढ़वा कोई नहीं आबे ठका वाला तो हमरे घरे अबै हब मारब सब तो बढ़ना बढ़नी लके गे माय गे माय जते अगुआबी ई सब सब ओकरा सबके मार के पीट के भगा दे। हां तू टेंशन केना लै छाती हम त मुंह नै छली हुरार नहीं त तकरे दिया तू कहै छु। गोबर गोबर खाइ छलै ल कथी पेट फुआल आयल है। हां गे दिया के तो दूटा बिस्कुटे खा लेलकै त कथी भ गेल? लड़की देखायल छलै कोनो ठूसनी आयल छलै ये ओहने गई माँ गे हम ओकरा दिया त सब पता लगा लेलियै ये आ बात करै छी ओहने जोरे अनसा के बियाह कराय ओ सब बढ़िया सरलहवा कुत्ता जोरे बियाह करवा देबै गाँव के। एके बाजी ना मारल को डार पर से की कहियो हमर झोटन रोच रे नहीं आ सब तोरा वजह से भेलो बुझला ना। हमरा वजह से कथी भेलै? आर मांगे ना दहेज, दहेज की लोभी बना ना। सार तू तो चुप रह, दहेज के मांगे त कथी मांगी है? सार वैला मारल की हां तो कैला तू ओकरा कुत्ती कहली तैला मारल को सार। हां तो कुत्ती नहीं कहबै ओहे प्लेट में से ओहो खाइ छल गप गप आ तहु खाइ छल हां तो सार थे त खेतै नै। हां तो गेला गार बैठल को केला मारल को कैला ओइला नहीं मारल को जे झाड़ा फिरी छल हो याद हो। हां आ 3 बजे लड़की जो ढेपा ढेपा मारल को वएह सब छलिया लड़की सब छलै आँख में टेटर छल बान्हल उहे लड़की छलिया तै दुआरे थुरल को तोरा। मर की कहियो ढेला लगा मारल को डार पर से अभी तक ला तू खाइते हो। हम बुझाय जन बियाह नहीं होती हमर। हाँ सही बात बुझली बउआ, एहि जिंदगी में यहाँ के हरदी चूना के काम लाग दोसर कुछो के अहाँ के ले बीच में बात कुछो नहीं है, बात हमर है। हम छलिए चढ़ैने ताहि दुआरे जुतबाजी भेल है यहाँ सबके। नीमन लागल है ना, सबदगर लागल है ना। यानी कथी सब सुनै छै तोरा घर में? कथी सुनै छियै? देख तो अच्छा गार्जियन जकाँ ओहि घर में कोनो काज नहीं ध्यान देबह त ननद के काटि के खा जेतौ ओ सब। के यै उ आइल है घर में देख? हाँ वो बौना बौना मर्दाबा के माय के दहेज के लोभी है। हाँ आ एक बाजी बेटा के बियाह कइने रहै, दहेज ल लेलकै, दहेज सठलै त ओहि मौगी के मारि देलकै। दू तीन लड़का से बियाह करबै छ ननद के। के माय के दू तीन लड़का है उ? हाँ हमरा टोल में एक ठमन पता लगलै, गेल रहे लड़की देखला तत जूता मारलकै तत जूता मारलकै, ओही से एक हाथ आरो छोट भ गेल है। गे मारब हम ओहि कोरही बा के सत बढ़ना बढ़नी लके ओहि दूती जोर हम अपना अंसा के बियाह करब। तो देखिया जे जे खौकार आदमी रहै है से कमाई खटाई नहीं है, तो बुढ़वा पर ध्यान दिया घटा घट लेने जेतो खेने जेतो। गई बुढ़वा के त हम पेट में खल्लर धरबा देबै यै। आ बात करै छी हमर बात जे सुनबा त जा, आ जखने खाइह त ओकरा से कुटमैती वाला बात त हेबे ने करे। हाँ। 3-4 ईयर धक ओकरा घर से भगा। ये काकी बात छोड़ दियो, अखन के जाय छी हम कुत्ता के नहीं चटनी जका चूर देलियै त फेर कथी ला खुनिया खानदान कहाँ के करही बा। या बियले मजा अरे सरधुआ कलकतिया वाली जिंदा रहतो तोहर बेटा के बियाहे नहीं होतो, पहले हमरा मर दे तब बुढ़ारी में बेटा के बियाह करिए बुझलियै। ओहि दुआरे अहाँ के बीच में के कहला आबेला? कैला नहीं या, कैला नहीं या। ए एहि के मतलब अहाँ बेटी जे हमर बेटा के नहीं बियाह भेलै ताहि दुआरे भाड़े ला एलियै? त भरब ना, जहन बेटा है तेहन यहाँ के लड़की भेटा त भेटतै नै। नहीं भेटत, कुत्ता जकाँ दुआरे दुआरे छिछियाब अहाँ के कोई। अहाँ देखत रहबै एक ने एक दिन अपना बेटा के बियाह करा के देखा देब। हाँ जाओ ना, जाओ ना यहाँ के दऽ देत गाड़ी घोड़ा सब चीज दऽ देत। लेबे करबै कि 20 लाख रुपया एगो चारचकिया फॉर्च्यूनर गाड़ी लेबे करबै। हाँ तो जब कल कलकतिया वाली जी तो फॉर्च्यूनर ना यहाँ के रिफाइन पर चल पड़ा। अहाँ चुपचाप चल जाओ। जो निर्लज जा जो तू अपना करनी से गाली सुनी छ बुझल ना हमर कुमार ठेले रह पड़तै। चल घरे चल घरे नगरी करे चल कोनो छोरी के लगनी भाई गेले फोन केला तेकर ता सार फांसिया लगा देबो घरे में जिंदे मार देबो। ने बियाह करा दिया ने कहे नहीं है लोग के ये मुंह पान खियाबै है ये मुंह जूता खियाबै है जेहने मुंह रखबा तेहने नहीं होता। गे बौआ ढिमकी। हाँ my आना कथी तोरा की बुझेल हमरा लोग बेइज्जती करत हम ओकरा छोड़ देबै। गे बेटी ग तो चिंता नहीं कर जे है लड़का हम तकबै ना हमरा गाँव ने कोई नहीं वहन जमाई के नहीं होते तेहन जमाई हम तोरा लग खोजते बुझलै। वह सारा धुआ बनठावा हाँ जाइ छलैया बेटी के दोसर लड़की के देख गेलिया जाके भरि देली आ देखी कतऽ कतऽ ओ जिंदगी में बौआई हम अपना पर पट्टा भरि में ओकरा कतौ नहीं लड़की भेटती तो देखैत रहिए। चाय बनल? हाँ जो ना चाय बना के जो ना लऽ के आन। केहन केहन गेला तऽ माछ वाला आयला टुनकी वाला उनटे गिरलक संघरिया कऽ लेलक आ उनटे बालू हमर बेटी खराब है ओकरा दै छियै गाड़ी आ 20 लाख रुपैआ 20 लाख रुपया हम अपने करा ने 4 गो धिया पुता जन्मा ले। तोरा तो देखा न पहिले तोरा एते ने मजबूर कऽ देबौ पूरा दुनिया बौएबे तरवा के येरी खिया जतौ लेकिन कतौ बेटा के बियाह नहीं होतौ। जँ तो करऽ चाहबे तऽ तोरा लास्ट में हमरे बेटी देखल रहतौ अपना बेटी से बियाह करेबी। ओते धन सम्पत्ति वाला केना कुत्ता जकाँ बौआ ही देखी ता गा भेल चाय गाय ढिमकी गे ढिमकी कत छ भरैया ना कथी कथी कहली हुआ? हाँ। मनसा के नाय घटका वाला है आ गई ओकर घर देखी आवे वाला है। हाँ हे उ लेकिन भगवान से बड़ अथी करे छली कि हमरो बियाह भ कौला के न छली ना भोला बाबा के केना नी कबला करू ओकरा तो 4 गो घर देखी छाट के चल गेली। त चल न ओकरा गाड़ी बधाई द दी छी। हां चल। आइ हमरा बहुते दिन पर भाग जगलैया हम आइ बड़ खुश छी। बाप रे तरुआ भगरुआ करबै आ तब खियबै। गे माई काश आइ हमर माय रहितियै तऽ कते खुश होइतियै। हम सोचै छलियै हमरा कहिया बियाह होतै सब छोरी के बियाह भऽ गेलै एकटा हमही छलियै रहि गेल हम अपना उमेर के आब हमहूँ बड़ खुश छी। घरे नीक लगतै मनसा। हाँ अलूत बिछिए आइ के तोर घर देखियो न हेतै काम करै छी। आइ के कहलको गई हमरा सबके मालूम भेल। हाँ हाँ आइ अबै है त पार्लर में जाके फेशियल सब करा लेना आईब्रो सब बनवा लेना मेकअप करबै हे पार्लरे में नीक से तहिया चुन लेतौ तोरा। अगर मेकअप करतै तऽ मात्र पसंद करतै। मेकअप करतौ तऽ तू नीक लगबी देखऽ में। नहीं छाट तू तोरा पसंद कर ले पार्लरे से तैयार भ के हम नहीं जेबू ओते दूर हमरा नहीं बढ़िया लगैत रहे मेकअप से। केकरो काहे ना लऽ जेतौ मोटरसाइकिल से आ तैयार कऽ के लऽ एतौ। दूर हम तोरे सबके बियाह होतौ तऽ हमार मेकअप कर हम नहीं करब हम एहने जाय। आइ गई हमरा सबके समर पर चढ़े देबी ने। हाँ गे है की कहि सकै छु नीक से तैयार भ जे के अभी ना त तोरा पसंद कर ले त तोहर बियाह त हम सब खूब डांस करबू तोरा से। गे तू सब कैला टेंशन लै छै तू आर देखी एम की हमर शादी होबे करतै। हाँ हाँ आ तू नहीं अपना साथी सबके कार्ड सेहो दऽ दही। आइ गे हाँ आ लड़का कथी करी हौ? कथी करी है इंजीनियरिंग कऽ के हाँ। आ नौकरी खोजै है। ओकर ओकर बाप ढुनमुन है? हाँ गे कहाँ दुना ढुनमुन है हमर ससुर। गे बुझ गेली हो। तोरा कहि छौ बाप हमने बियाह करबो हम जाय के तो जोगी बन जबो लेकिन बियाह नहीं करबो। सार तू चिंता नहीं कर हम जब तक जिंदा रहबो तब तक वाला की लड़की खोजबे करबो। अब ते दुआरे जे जे जाय छ ते मार खाय छ। तू चिंता केना कर छी तू ही त हमर बैंक छी जाके कतौ भजा देबो। गोर लगै छी अब हम बियाह नहीं करे के बाबाजी महात्मा बन जेबे कतौ कुटी में रहबै लेकिन बियाह नहीं करबो हम। चल सार के बियाह नहीं करै छी घर में के पुतहु नहीं होतै। तू अपन जीत छोड़ दो। हाँ दहेज लेना तब बियाह करबो। चिंता नहीं कर हम छियै ने चल दोसर लड़की देखबै। चल तू ही जे हम नहीं जब बाबू। तोरा चक्कर में बाप जयंती हमहूँ पिटाइ छी, बुझला ना? चल ठीक है, अच्छा कोनो बात नहीं। हमर सब साथी देख के हंसैया। उ सार सब ओनाहिते हंसते। चल बाबू। हाँ। तो एहि घर के लड़की तैयारी है कि हाँ, एकरे से बात विचार करा ला ना। बात तऽ ठीके कहली। चल देखै छी, कहूँ 10 लाख रुपया दहेज में देलकै ने तऽ मानि जेबै। चल बात फेनु कर। दहेज पर अरकल चा। आर 10 लाख रुपया नहीं देते दहेज रे? फर्नीचर फर्चुनर सब चीज दहेज सहेज गहना गुड़ी सब छोड़ दे, मात्र 10 लाख एक रुपया। बेर बात करू ना तो हल्ला करू ना। घर नहीं छियै कोई ये? धार हे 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 हे, के है धार हे हे हे, के बा? आदमी छियै। आदमी छी? कहली कथी? हाँ, बैठ के बात करू ना। हकैम गेल हो, हाथ गोल कऽ दे ने। लड़का तऽ बड़ चिकन। बेटी या या बेटी, रुक जा एक मिनट, गोनर लबै छी। हाँ, बैठू बैठू, एहि पर बैठू। एहि पर बकरियो पठरू सब कहियो काल का बैठे छलैया। बैठू ना, कोनो बात नहि। लड़का के एहि पर बैठा दी। आब घुसकू ना। हाँ, आब कहू, केना केना बात विचार भेल? लड़की कतौ पसंद भेल? लड़की कहाँ कतौ पसंद भेल। कहली अपने बेटी जरे बेटा के बियाह करवा दी। हमरा बेटी जरे? हाँ। बेटी। कुछो न चाहिए, मात्र 10 लाख रुपया। एनी आ। कथी? 10 लाख रुपया। हाँ, कुछो न चाहिए। हमरा बेटी जरे आब बियाह करबै ने हाँ। तऽ जेहो 2 लाख कहने रही, आब सेहो नहि देब। कितना से हाँ। जाके अनलियै माई? अपना जमाई के हमरा जे होतै कपड़ा लत्ता से देबै, आ ई अपना बेटी के लागी हम कुछो न देबै। की बेटी? हाँ। हाँ, करऽ के है? के भाई, एते गिर के लग गेलिए? होते होते चेहरे में खुशी से। जो चूड़ा भूज नाश्ता दिया ही, जो घर जो देखो। चूड़ा? हाँ, सौंसे घूमि कऽ एली। कहे कथी, पृथ्वी गोल है। हाँ, गोल। तऽ पृथ्वी जब नचतै तऽ जतऽ रहब ततै चलि आयब। हाँ, बात सही कर। जमीन जथा है यहाँ के, तऽ हम धो धो कऽ चटबै? हमर बेटी धो धो कऽ चटतै? नहीं नहीं। अहाँके बेटा इंजीनियर है आ नौकरी खोजै है। ओहिसँ तऽ नीक हमर बेटा जे मूर्ख है आ खटै है, कमाइ है, लेबर में कमाइ है तऽ पाइ अबै है। आँय, मुँह जे फाड़ै छलै, कोन गाड़ी कहै छलियै? फॉर्चूनर। फॉर्चूनर। आ उ बात सब छोड़ू ना जे। भऽ गेलै ने? हाँ। लड़की पसंद है ना? हमरा शुरुए से पसंद है, खाली हमर बाबू। बाबू के चारि गो गाड़ि पर एहन एहन बाबू यदि एना करतै तऽ ओकरा काबू में नहि रहऽ देबऽ पड़ै है। कहली नाश्ता के छोड़ू, हाँ। मुहूर्त और देखाओ आ बियाह के फाइनल करू। तऽ ठीक है, यहाँ जाओ, जमाई के रह दियौ, हम अहाँके फोन कऽ देब। जा। जमाई के केला रह दिए? जा तऽ फॉर्चूनर गाड़ी लऽ कऽ आयल होब ने, ओहि पर चढ़ि कऽ चलि जाय। नहीं, बियाह के बाद रहते, अभी केला रहते? की विचार? अभी तऽ जेबे करबै। देखै छी, हमरा माफ कऽ देब, अहाँ बाबूके करनामा सब ओते बात कहै छियै। नहि, हम हाँ। बियाह शादी कऽ लेबी ना तऽ बुढ़वा ला नहीं रहबै, हम दुनू प्राणी बहरे रहबै। नौकरी मिल गेल है, लेकिन बुढ़वा के नहीं कहै छियै। एनी सुन, हम अहाँके 2 लाख रुपैआ अहाँके चुपे चापे दिअ, अहाँ बाबूके एकटा रुपैआ नहि देब। हम बैलेंस कऽ लेब, बैंक बैलेंस कऽ लेब। होते होते। कतऽ बात? नहीं कुछ, हमरा दुनू गोरा में मेजबान साथे होते दुनू। बतियेलियै। चलै छी। ठीक है, ठीक है, जा जा, बड़ बढ़िया, खुश रह, खुश रह। ढौओ नहीं हाथ के दऽ दे। ये तऽ अगिलका महीना ने हम फोन करै छी, डेट फाइनल कऽ लू। ढिमकी गए। हाँ। गैया निया। कथी? भाग जगलौगे ढिमकी, भाग जगलौगे, तोरा इंजीनियर लड़का तोरे हाथ लगलौगे। देखली, जे लड़का पसीन रही है ओकरा से बात करे छै। लड़का लड़की के बियाह होइ है, ढौआ के आ मनुख के बियाह नहीं होइ है। ढौआ तऽ हाथ के मैल अबै है जाइ, बुझलियै? तऽ ठीक है, जो बियाह फाइनल भऽ गेल। ओरियान बात करै छियै, फोन करै छियै तोरा भैया के। कथी भेल रे? वो जे आयल छलुआ ने तोरा घरे, हाँ। वो लड़का के हमरा बेटी संगे बियाह फाइनल के लिए। फाइनल भऽ गेल? हाँ, भने नहि कहलियै, ओकर बाप बानर छलैया। हम तऽ ओकरा बाप से नहि, ओकरा बेटा से बियाह करबै छी बेटी के। ओ तऽ हमरो नीक लगै छै। नीक लगै छलै वएह। आब बिसरि जो, नहि तऽ हे सौतीन बेटी थुरि देबू। आब जे हमरा जमाइ पर नजर लगैले तऽ जो निकल। ई छोरी ढिमके कते चलाक है। दुनू मतार बेटी बड़ राजनीति जाने, हमरा सबके फंसा देलक, अपना बेटी के बियाह करवा देलक।